स्वागत आ अभिवादन अछि अपने सबके ई हमर यूट्यूब चैनलमे। मात्रे बस ई धीरेन्द्र प्रेमर्षि कहि कऽ जा रहल अछि आओर कोनो किछु नहि। आओर एहि सन्दर्भमे आइ एक तरहे पहिल बेर ई हम कऽ रहल छी जे यूट्यूब मार्फत लाइव सेहो कऽ रहल छी आ ई विशेष अवसर अछि, विशेष सन्दर्भ अछि। ओ सन्दर्भ ई जे मैथिलीमे आध्यात्मिक गीत लिख कऽ, धार्मिक गीत लिख कऽ जे व्यक्ति एक तरहे जनगीतकार बनि गेला, जन जन के मन मन के गीतकार बनि गेला, प्रदीप मैथिली पुत्र जी, आइ हुनकर देहावसान भऽ गेलनि और हुनके स्मृतिमे हमसब किछु शब्द पुष्पांजलि एहिठाम अर्पण कऽ रहल छी। और एकरा लेल हम आमंत्रित केने छी प्रोफेसर अशोक मेहता जी के। प्रोफेसर प्रोफेसर अशोक मेहता प्रसिद्ध गीतकार छथि, समग्र में साहित्यकार छथि और ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय के दूर शिक्षा निर्देशनालय के निर्देशक छथि। तऽ हिनका से बातचीत करी। भाई जी नमस्कार। हाँ, स्वागत है अपने के। बहुत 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 आभार, बहुत बहुत आभार। और अहाँ के माध्यम से सब गोटे के हम प्रणाम निवेदित करै छी। स्वीकार कयल जाय जते मिथिला जी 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 मर्ची जी आरंभे में कहलनि जे आइ हम सब पीड़ा में छी, दुख में छी जी। मैथिली पुत्र प्रदीप हमरा सबके छोड़ि परलोकवासी भऽ गेला एहिसँ, तऽ तथापि जीवन छै, इएह छै जीवन। और हमरा लगैया जे लंबा आयु व्यतीत केलनि और सार्थक जिंदगी व्यतीत केलनि मैथिली पुत्र प्रदीप जी। जी जी खूब दिन जिला। ठीके कहलिए अपने जे थोड़ेक तऽ छै आरंभ काल में अपना सबके जन्म वर्ष के लऽ के दुविधा रहै छै, ई वर्ष कि ओ वर्ष, तहिया नहि होइत छलै, लिखल जाइत छलै, तऽ थोड़ बहुत छै एक दू साल के हेर फेर। मुदा आब आबि गेलैए जे 1936 लिखित में आबि रहलैए जे 1936 से 30 अप्रैल, आइ 30 मई छी, 30 अप्रैल 1936 के जी लगभग 84 वर्ष। जी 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 84 वर्ष निश्चित रूप से। और सृजनात्मक रूपे बड़ा महत्वपूर्ण छलन है हिनकर सृजना। हिनकर प्रदीप मैथिली पुत्र के जे गीतकारिता छै जी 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 अपने कोन तरह देखै छियै? आ जहिया हमरा सबके आँखि पाँखि भेल, बुझऽ समझऽ लगलहुँ मैथिलीके, ताधरिमे तऽ ओ बुझियौ जे जे मैथिली पुत्र प्रदीप जगजियार रहैत मंचके माध्यमसँ किछु हुनकर संग पुरनिहार मंच पर अथवा जे एखन छथि हमर वरेण्य साहित्यकार, तिनका सबसँ जे गपशप भेल ताहिके अनुसार कहल जाय जे विगत शताब्दी के छठम, सातम, आठम ई 3 दशक अनिवार्य नाम छल मैथिली मंच के। कोनो आयोजन होय ताहिमे मैथिली पुत्र प्रदीप अवश्य रहैत छलाह और वो गीते टा प्रस्तुत करैत रहे जी। गीतकार के रूप में यदि कही, आ प्रायः अपने तऽ ओहि विधा के निष्णात हस्ताक्षर छी, ओ तैँ ई कहब हमहूँ सब नेना रही तऽ स्कूलमे अथवा कोनो जे कार्यक्रम होय, नाच ताच होय, ताहि अवसर पर जे हुनकर चर्चित गीत छै जगदम्ब ही अवलम्ब हमर, जे पर्यायवाची जी पर्यायवाची, ठीक वहिना जेना जय जय भैरवी असुर भयानी और महाकवि विद्यापति, तहिना जगदम्ब ही अवलम्ब हमर जी महाकवि प्रदीप, महाकवि प्रदीप। और वही गीतकारिता के कारण हिनका आजुक एहि 21म शताब्दी के कहि सकै छियै, जबकि बाद के दिन में ओ बेसी आध्यात्म, जेना आरंभ अपने केने रही, भक्ति से सम्बन्धित गीतक संरचना करय लगला। मुदा ओ जानल जाइ छै आइयो जगदम्ब ही अवलंब हमर हे my अहाँ बिनु आस के। जी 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 प्रतिभा और वही गीतकारिता के कारण जी हिनका आजुक एहि 21म शताब्दी के कहि सकै छियै। तऽ गीत हिनकर बुझू जे प्राण छलनि। बादक एकटा एकर उदाहरण हम कहै छी जे ओ एकटा हमरा संजोग से भेट गेल, बड़ा कम समय में अपने के समक्ष उपस्थित भेलहुँ। हिनकर पहिल नाटक छनि सोहाग। गीतकार कोन तरह छलाह ताहि पक्ष में कहै छी, पोथी थिक नाटक केर, और एहि नाटक में ओ लिखने छथि एहि बात के जे हिनकर टुन्नी दाई के सोहाग नाम सँ एकटा अठपेजी गीतक किताब छपल रहनि। ओ किताब कहबै पन्ना कहिए जे कहियनि, ओ टुन्नी दाई के सोहाग ओ गीत सब रहनि ओहि पर। और हिनका लोक प्रेरित केलकनि जे अहाँ जे छै एहि भावभूमिसँ, ओहिमे बहुत रास भिन्न भिन्न भावभूमिके गीत छनि टुन्नी दाई के सोहागमे, और ओहि गीतके बुझियौ जे एक तरहसँ नाट्या रूपांतरण, कहबाक अभिप्राय जे नाटकमे सम्पूर्ण गीतके ओ समाविष्ट कऽ देने छै। जी जी अबैत रही पढ़ैत रही तऽ मोन पड़ि एला कविवर जीवन झा, जहिना हुनक नाटक में गीतक प्रधानता छनि आ तहिना आ से ओ टुन्नी दाई के बर एलै चलू सखी देखै लए जे छै ओ गीत तऽ सेहो एहिमे अछि। और प्रत्येक चलू चलू बहिना हकार पुरै लए टुन्नी दाई के बर एलखिन टेमी दागै लए, टेमी दागै लए, तऽ ई गीत सेहो एहि नाटक में आयल अछि। और जतेक विवाह से विध, विवाह में जे विध होइए अपना सबके ओहिठाम, ओहि विध के अनुरूप गीत सबके एहि नाटक में ओ देने छथिन सोहाग में। तऽ तैं हम कहै छी जे जतेक सशक्त पक्ष एहि नाटकक माध्यमे गद्य के छै ओहिसँ बेसी ओहि गीत के छै, पद के छै, तैं ओ गीतकार तऽ छलाह है। हाँ निश्चित रूपसँ बड़ा महत्वपूर्ण गीतकार के रूप में बेसी जानल जाइ छथि। मुदा हमरा सबके एकटा इहो याद अछि जे एक समय जखन सगर राति दीप जरे कनिक बेसी चर्चा परिचर्चा में रहै छलै, मैथिली कथा क्षेत्रक एकटा आंदोलन के रूप में जहिया ई सक्रिय रहै तहिया प्रदीप मैथिली पुत्र जी नियमित प्रायः पहुँचै छलथि हेँ। काठमांडू में हम 2 बेर आयोजन केने छलहुँ हेँ, तहूठाम आयल रहै, दुनू बेर जनकपुर आयल रहै, तऽ एक बेर स्वयं ओ अपन गाम में संयोजन सेहो केने छलथि हेँ। हमरा अजीत आजाद एकटा बाबू के संगे हाँ जी की कहि रहल छलहुँ भाई, कहियौ तऽ। कहलहुँ जे कथा गोष्ठी के जे अपने चर्चा केलहुँ तऽ वाकई ओ नियमित रहैत कथा गोष्ठी में भाग लेनिहार में से एकटा नाम जाधरि काया में रहलनि ताकत, बाद में तक अवकाश के बाद थोड़ेक जे छै धीरे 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 जी हुनका सेहो बहुत बेसी सिनेह रहनि। और हुनकर जे छनि से एखन धरि जे रचना के सूची अछि हमरा लग उपलब्ध अछि ओ 30 टा अछि। जी 30 टा कृति, कृति जी जी 30 कृति के सूची हमरा जी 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 30 कृति पुस्तक, चाहे वो तहिया तऽ शुरू शुरू में जेना पहिल प्रकाशन हिनक गुलाबक बहार 1955 में कहिए तो 1955 से लऽ के आ 2011 1955 से 2011 के बीच में छोट पैघ जे हुए वस्तु तऽ सब तुलसी के पात छोट कही कि पैघ कही महत्व बरबरे छै। जहिया ओ गुलाबक बहार लिखने हेता या टुन्नी दाइक सोहाग गीतक ओ अठपेजी लिखने हेता, अथवा जे छै कि बादक जे छै गीत सब छै कुहकल कोयलिया उगल नवचान गीत प्रदीप इत्यादि इत्यादि, से सब मिला के 30 टा पोथी हुनकर छनि। महाकाव्य सेहो लिखलनि बादक दिन में। और ई गीतकार जे गीतकार लिखैए जे टुन्नी दाइके बर एलै, एतेक मधुर एकटा बहुत ही जनप्रिय हुनकर गीत एलै जे पहिर लाल साड़ी, उपाड़े खेसारी, बदन गोर भेल छै मुँह कारी। ई जे तब देखियौ जे एक गीतकार जगदम्ब ही अवलंब हमर, एक गीतकार टुनी राय के बर एलै, आ वएह गीतकार जे एकटा जे दलित अछि, हमर जन बोनिहार अछि, हुनकर पीड़ा सेहो हुनकर लेखनी से बहरेलनि हेँ। आओर हुनकर जे संग रहनिहार मंच पुरनिहार चाहे हुनका संगे समान धर्मा लोक सब कहै छथि जे हिनकर गीत तहिया 5म 6म 7म दशक 8म दशक धरि जहिया अपना सबके गाम में नटुआ नाच के प्रचलन छलै, कीर्तन में जे छै जब मान लिअ अष्टजाम संपन्न भेल आ तकर बाद जे कीर्तन हैत, गीतनाद हैत, ताहि में प्रदीप जी के ई सब गीत बेसी गाओल जाइत छलै। भाई हम कनिकाल एहिठाम अजीत आजाद जे किछु लिखने छथि हिनका विषय में, जी जी जी, प्रस्तुत देखाबऽ चाहै छी। ओ जेना पहिर लाल साड़ी उपाड़े खेसारी, एहि चीज के छथिन देने जे पहिर लाल साड़ी उपाड़े खेसारी, बदन गोर छै भूख सँ भेलकारी, आइ बहुरिया सासुर एली कोबर भेटल उदासे, दिन में प्रियतम बोनि ने केलकै तैं घर चूल्हि उपासे, बसल छै पिया सेहो अनके घरारी, बदन गोर छै भूख सँ भेलकारी। तऽ एहि तरहे बड़ा एकटा विशिष्ट जे हुनकर लेखनी छलनि हेँ, जाहि दिस अहाँ सेहो इंगित केबे केलियै, तऽ से एहिठाम देखल जाइए। अजित आजाद किछु आर सेहो छथि लिखने हिनका पर, से हम एहिठाम सुनाबी जे मैथिलीक मुद्दा पर आकाशवाणी दरभंगा में कविता वाचनक बहिष्कार केने छलाह आ तकर निर्वाह जीवन भरि केलनि। तेसर कथा गोष्ठी भीम बाबू संग संयुक्त आयोजन केने रहथि, संयोजन दरभंगा में सगर राति दीप जरे में पहिने खूब भाग लैत, से हमसब बात केबे केलहुँ। और अजित आजाद कहै छथि जे हमर गाम हटनी में 19 मई 2004 के आयोजित कथा गोष्ठी में लोक सभक तेहन जिद्द भेलै जे हिनका ओहि गोष्ठी में जगदम्ब अहीं अवलंब हमर से गाबऽ पड़लनि। से कहै छथि। प्रेमर्षि भाई, हमर तऽ आग्रह रहत जे एकर दुइयो चारि पंक्ति जो अपने के स्मरण हुए तऽ एकर प्रस्तुत करतियै, नीक लगतै श्रोता दर्शक के। हमरा लगैया भाई अहाँ स्वयं बहुत नीक गबै छी और अहाँ के मुंह से जँ हुआ तऽ ओ आर उत्तम, कृपया। लेकिन हमर तऽ इच्छा छलै जे अहाँ सुनबितियै। चलू हेतै, सेहो हेतै। हेतै हेतै। तऽ ओ जब कहि देलहुँ तऽ ई गीत हमरा मोन पड़ैए जे पहिल बेर जहिया हमसब तीसरा चौथा क्लासमे हम पढ़ैत रही तहिया स्कूलमे गेने छल हैब, मोन पड़ि गेल। और आइ पता नहि बहुत गीत संगीतकार सब एला है, नव नव ढंग से एकरा गेलनि हैं जी। हम कोना गबैत रही से जे छै एकटा टूटल फूटल विद्यार्थी वाला गप जी। जगदम्ब अहीं अवलंब हमर, हे my अहाँ बिनु आस कर। जगदम्ब अहीं अवलंब हमर, हे my अहाँ बिनु आस कर। जगदम्ब अहीं जँ my अहाँ दुख नहि सुनबै तो जाय कहू ककरा कहबै। जँ my अहाँ दुख नहि सुनबै तो जाय कहू ककरा कहबै। देखू हम पड़लहुँ बीच भंवर, देखू हम पड़लहुँ बीच भंवर, हे my अहाँ बिनु आस ककर। जगदम्ब अहीं। हम भरि जग सँ ठुकरायल छी माँ, अहीँक शरण मे आयल छी। हम भरि जग सँ ठुकरायल छी माँ, अहीँक शरण मे आयल छी। करू क्षमा जननी अपराध हमर, करू क्षमा जननी अपराध हमर। हे my अहाँ बिनु आस ककर, जगदम्ब अहीं। काली लक्ष्मी कल्याणी छी, तारा अम्बे ब्रह्माणी छी। काली लक्ष्मी कल्याणी छी, तारा अम्बे ब्रह्माणी छी। श्यामा सीता शर वाणी छी, राधा नित्यामा वाणी छी। अछि पुत्र प्रदीप अहीं संबल, अछि पुत्र प्रदीप अहीं संबल। हे my अहाँ बिनु आस ककर, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। हे my अहाँ बिनु आस ककर, जगदम्ब अहीं अवलम्ब हमर। हे my अहाँ बिनु आस ककर, बहुत बहुत जगदम्ब बहुत सुंदर भाई। अहीं। हमरा लगैया आजुक दिनमे हुनका एहि गीतसँ बहुत नीक जकाँ श्रद्धांजलि भऽ सकै छनि से। जी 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 जी, जे भेलै। हँ, अहाँ जकाँ तऽ नहिए हेतै। नहि नहि, बहुत बहुत नीक अहाँ केलियनि हेँ। और एकटा बात अबै छै जे हमसब कहल करै छी जे एकटा गीत संगीत से जुड़ल व्यक्ति वा कोनो क्षेत्र से जुड़ल व्यक्ति, ओकरा लेल सबसँ महत्वपूर्ण ई होइ छै जे ओ व्यक्ति जखन एहि संसार से विदा हुए तखन ओकरा कोन चीज से चिन्हल जाय। हम जखन मरि जायब, चिता जरैत रहत, तखन लोक के मन मस्तिष्क में हमर कोन गीत कोन पाँति घुरछियाइत रहत, घुमैत रहत। निश्चित रूप से बेसी महत्व रखै छै। आ आइ काल्हि के जे गीतकार छथि, संगीतकार छथि, गायक सब छथि, तिनका हम एहि माध्यमसँ हमरा लगैया जे इहो एकटा आग्रह करब जरूरी छै जे हमसब भरि जीवन के लेल तऽ बड़ बढ़िआँ बहुत चीज करै छी, केओ मंच के देखैत, केओ कथी के देखैत, तदनुरूप के काज करै छी, मुदा एक दिन मरनाइ निश्चित छै, ओहि दिनक लेल सेहो किछु ने किछु गीत तऽ तैयारी करब जरूरी रहै छै। जी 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 जी, निश्चित रूप से हमरा स्मरण भऽ रहल है गीतक जे चर्चा अपने केलहुँ जे हुनका प्रति श्रद्धांजलि, निश्चित रूप से आइ जँ हुनका प्रायः दाह संस्कार भऽ गेल हेतनि वा होइत हेतनि जी, तऽ कदाचित ओहिठाम ई गीत जँ बजैत छल हेतनि तऽ बड्ड नीक लागत। हमरा थोड़ेक स्मरण भऽ आयल अछि ओ जे गीत जे कहलियै कोनो गीतकारके कोना चिन्हल जाय, कोना श्रद्धांजलि देल जाय, तऽ प्रायः प्रेमर्षि भाई अहाँके स्मरण होयत जे हिंदी के बहुत लब्ध प्रतिष्ठ रचनाकार हरिवंश राय बच्चनक जखन निधन भेलनि तऽ भरि दिन सोशल मीडिया, टीवी या अन्य कोनो मधुशाला के गायन जे मन्ना डे के स्वर में छनि सएह होइत रहलै। तऽ निश्चित रूप से हुनकर ई गीत के मोन पाड़ि कऽ हुनका प्रति जे छै मतलब से सब प्रेम श्रद्धांजलि ई हम सब दऽ सकै छियै। हुनका जीवन में जन स्तर पर तऽ बहुत रासे सम्मान भेटलनि। हमरा लगैया कोनो रचनाकार के सबसँ पैघ सम्मान इएह होइत अछि जे ओकर शब्द लोक कंठ में छै। जी जन जी जन जी ओहि व्यक्ति के भले ही नहि जनैत होय, मुदा ओकर कृतित्व से परिचित छै, ओकर कृति के अवधैर्य लेने छै। तऽ हमरा लगैया जनता तऽ तकर देबे केलकै ने, एकर व्यवस्था ओ अपने केलथि। बाकी सरकारी निकाय, विभिन्न संघ संस्था आदि इत्यादि सब मान सम्मान हुनका केहन भेटलनि भाई? माँ देखो, सरकार यद्यपि अपने के बुझल हैत जे ओ प्रारंभिक विद्यालय में शिक्षक रहे तऽ ओहिठाम से अवकाश ग्रहण केलनि चाकरी के रूप में, और ई छवि बस एकटा सामान्य शिक्षक जकाँ हुनकर रहलै। एक तऽ हुन हमरा लगैए जे अपन समस्त ऊर्जा ओ मैथिली साहित्य के समर्पित केलखिन, और तैं सम्मान जे कहबै ने, एखन हुनका मिथिला रत्न सम्मान भेट चुकलनि हेँ, सुमन साहित्य सम्मान भेट चुकलनि हेँ, वैदेह सम्मान भेटलनि हुनका, मिथिला रत्न सम्मान भेटल छलनि। तऽ ई अतिरिक्त ई सब जे छै, मुदा जे सांस्थानिक जे छै, साहित्यिक सांस्थानिक, चाहे ओ राज्य स्तर के होय चाहे राष्ट्र स्तर के होय, तै के कर्ता धर्ता के नजरि हुनका धरि किएक नहि गेलनि, ई बहुत पैघ प्रश्न चिन्ह अछि। किएक तऽ अपने चर्चा केलहुँ जे अजित आजाद के जे किछु विचार प्रकट केलनि, जे अपने अभिव्यक्त केलियनि जे आकाशवाणी के जे, तऽ आकाशवाणी ओ एहिना नहि छोड़लै प्रसंग। आकाशवाणी दरभंगा जे उद्देश्य से स्थापित भेलै ओ उद्देश्य के कहियो पूर्ति नहि भेलनि, और ताहि लेल खास करके जे एहिठाम के संपूर्ण गतिविधि मैथिली के माध्यम से हुए, और एही बात पर जे आकाशवाणी में मैथिली के उपेक्षा भऽ रहल है, बहुत गोटे हुनका संगे एहि अभियान में सम्मिलित रहथि जे हम सब ताधरि जे छै आकाशवाणी दिस डेग नहि उठायब जाधरि मैथिली के उचित सम्मान नहि आकाशवाणी देत। लेकिन दुर्भाग्य कालांतर में जेन केन प्रकारेण हुनकर जे आगू पाछू रहनिहार तहिया एहि अभियान में ओ सम्मिलित भेला, मुदा प्रदीप जी जावत देर हुनका सांस रहलनि, मतलब आइ भोर देर ओ आकाशवाणी में तकर बाद कहियो ने गेला। और ई घटना आजुक नहीं छी भाई, ई घटना लगभग तहिया हमसब धियापुता रहल हैब तैं तिथि के निर्देश, मुदा 80 के दशक के आसपास, 80 के आसपास ओ 1978 होय, 79 होय, 80 होय, मुदा वएह समकाल में ओ एहि बात के प्रण लेलनि और एतबा दिन धरि ओ निमाहलनि। तऽ एतेक ऊर्जा, हाँ, बहुत महत्वपूर्ण जानकारी इहो भेल। एक दूटा हम जाकि ई यूट्यूब में लाइव कऽ रहल छी, एकर अखन प्रसार बहुतो गोटे अखन नहि देख पाबि रहल छथिन, मुदा विपिन चौधरी एकटा जुड़ल छथि एक गोटे, ओ लिखै छथि जे किछुए दिन पूर्व हुनक वीडियो रजनी पल्लवी जी के एहि गीतक प्रस्तुति देखने रही। बिल्कुल, रजनी पल्लवी जी हुनका स्वयं गबैत सेहो सुनेने छथिन। और विपिन जी, हम आग्रह करी जे हम आइए रजनी पल्लवी जी से सेहो बातचीत करऽ वाला रही, मुदा किछु तकनीकी कारण से नहि कऽ सकलहुँ। संभवतः काल्हि हम रजनी पल्लवी जी से एहि मंच पर अहाँ सबके बातचीत कऽ कऽ सुनायब, हुनकर अनुभूति सब, हुनकर गीत नाद सब सेहो रहत। विपिन जी इहो कहै छथि जे भगवतीक भक्त तऽ सहजहि छलाह, हुनक आत्माक निश्चित मुक्ति भेटतनि हुनकर आत्मा के, से पूर्ण विश्वास अछि, से विपिन चौधरी जी के कहब छनि। हाँ, विपिन जी के और जनतब हेतनि, नहि तऽ हुनका भऽ जेबाक चाहियनि जे ओ प्रदीप जी जे दरभंगा में बेलवागंज में जे हुनकर निवास स्थान छनि, रहनि के कहबनि, हम कहबनि छनि। छनि, बिल्कुल। तऽ जी, ओ ओकर नामे ओ रखने छथि स्वयं प्रभा निकुंज। बिल्कुल। आ वही स्वयं प्रभा निकुंज में भाई त्रिशूलिनी जे भगवती के नाम थिक, त्रिशूलिनी नाम के छै भगवती के प्रतिमा स्थापित केने छथि। नियमित ओ आराधना करैत छलाह है ओ भगवती के, और एकटा त्रिशूलिनी नाम सँ भक्ति प्रधान ओ पत्रिका सेहो निकालने रहथिन, और एहि नाम सँ त्रिशूलिनी श्री त्रिशूलिनी आरती संग्रह, श्री त्रिशूलिनी आरती संग भगवती के तऽ बहुत रास हुनकर छनि। कतेक नाम गनायब। बादक जे जीवन हुनकर छनि, जहियासँ ओ साधनामे लीन भऽ गेला तऽ तहिया कार्यक्रममे हमसभ हुनका बजौने रहियनि एहिना जे दू बात अपने कहियो आशीर्वचन दियौ। तऽ प्रदीप जी जे छथि से भगवतीएके कहलनि हम की आब तऽ हम भगवतीके लेल छी, तऽ से नहि, भगवतीएके एकटा जे टटका लिखलहुँ हेँ, आइए भोरमे लिखलहुँ, से ओ प्रस्तुत केने रहथि। कतेक बेर ई अवसर भेटल हुनकासँ आशीर्वाद लेबऽके। लॉकडाउन के स्थिति के कारण आइ अंतिम दर्शन नहि कऽ पेलहुँ, भीड़ भाड़ से बचल रहबाक सरकारी निर्देश छै, तथापि ओ सर्वतो भावेन, मतलब छै जीवन के जे उत्तरार्ध कहबनि, पूर्वार्ध में तो ओ सब किछु रहत की नहि रहत, लेकिन उत्तरार्ध में ओ शुद्ध के भगवती के आराधक रहत। तैं आइ एकटा संत कवि कहि सकै छियनि हुनका। जी, संत कवि, संत कवि कहि सकै छी। संत कवि छलाह है। हम एहि बीच में एकटा विकास वत्सनाभ हिनका विषय में किछु लिखने छथि, से हम कनि सुना रहल छी एहिठाम आदरणीय दर्शक के, श्रोता के। हमरा तकनीकी रूपसँ सारा चीज करितो कनि मनि समय लागि जाइए, चलू नहि कोनो बात। सब केओ अपने छी, कतौ सर्टिफिकेट थोड़े लेबाक अछि। निश्चित रूपसँ सर्टिफिकेट नहि लेबाक अछि, तथापि अपनोमे हमरा सबके कनिक व्यवस्थित बनैत जेनाइ धरि जरूरी अछि भाइ। और हमरा हँ, नहि, निश्चित रूप, निश्चित रूप आवश्यक छै। ई बड़ा महत्वपूर्ण बात सेहो छै जे व्यवस्थित हमसब कोना बनैत चली। तऽ जी जी विकास वत्सनाभ के जे विचार छनि से एहिठाम हम राखब। जी विकास वत्सनाभ ई कहै छथि जे मैथिली पुत्र प्रदीप देहातीत भऽ गेला, जे शेष अछि से अछि हुनके गीत। प्रदीपक गीत माने मिथिलाक माटि पानिक गीत, आस्था आ व्यवहार में एकमेक भेल गीत। एक दिस जगदम्ब अहीं अवलंब हमर आ दोसर दिस पहिर लाल साड़ी उखाड़े खेसारी, जकर चर्चा भाई अशोक मेहता अहाँ के लिए। गीत तऽ मनुखक एकटा एहन तादाद में, गीत से मनुखक एकटा एहन तादाद में छै जे दुनू सदिखन एक दोसर के कन्हेठने चलैत अछि। प्रदीप मैथिली पुत्र गीतक कान छथि, मिथिलाक समग्रता के अपन गीत में कन्हेठने छथि। मैथिलीक एहि डलवाह के विनम्र श्रद्धांजलि, अंतिम प्रणाम कहि कऽ बड़ा भावपूर्ण ढंग से जी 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 भावुक कऽ देलनि विकास जी, भावुक कऽ देलनि। हमरो सब केओ छी, लेकिन ओहिमे आरो बढ़ोतरी भेल। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। और जखन अहाँ ई कहलियै तऽ हम अजीत आजाद के एकटा आर प्रसंग हम देखाबी भाई, जे ओ कहै छथि अजीत आजाद जे ई मधुप जी के परंपरा के कवि रहथि, मधुप जी के परंपरा के। जे शुरू में एहि दुआरे जे शुरू में पैरोडी सेहो लिखलथि। जी जी पैरोडी के हमसब कनिक विरोध करै छी व्यक्तिगत रूपे हम, मुदा बाद में जाहि तरहे ओ अपन एकटा अलग छवि बनेलनि, अलग रास्ता बनेलनि, ओ अद्भुत बनि कऽ रहि गेलनि। तऽ अजीत आजाद के जे लेखन छनि एहि संदर्भ में हम कनि सेहो सुना दी। की कहै छथि? कहै छथि जे बहुत रासे चीज छथि ओ पठेने। मैथिलीक मुद्दा कहिए देलक। मधुप जीक परंपरा के गीतकार शुरू में पैरोडी लिखलनि फिल्मी धुन पर। परदेसिया के चिट्ठी लिखै छै बहुरिया, प्रसिद्ध गीत छलै ई। और हमसब नाम में नहि गेलहुँ, नाम एबे करिते अहाँ सेहो कहितहुँ। प्रभु नारायण झा हिनकर मूल नाम, दरभंगा जिलाक कथवा पेशा से शिक्षक रहथि। युवावस्था में प्रेम आ माधुर्यक गीत सेहो लिखलथि। बाद में भगवतीक शरण में चलि गेला आ भगवती गीत सब खूब लिखलनि। संत कवि रूप में चर्चित भेलथि से अजीत आजाद के ई एकटा बात छनि। हिनका कोन रूपे जानल जाइत रहत भाई प्रदीप मैथिली पुत्र? प्रदीप मैथिली पुत्र के मुख्य रूप से गीतकार और ताहू में भगवती विषयक गीतकार के रूप में जानल जाइत रहता। एहि लऽ के जे आरंभ जे हुनकर जगदम्ब ही के जे प्रचार प्रसार भेलै, जे एखनो जीवंत अछि, ओ भगवतीये चाहे वो सीता नाम से, आ से 3टा संस्करण ओकर भेलै। एकटा सीता अवतरण महाकाव्य, आ बाद में श्री सीता अवतरण महाकाव्य, आ बाद में श्री सीता अवतरण संपूर्ण महाकाव्य। आ एकर आगुओ जे आरती संग्रह सब छनि ताहिमे सावित्री सत्र लिखै छथिन, अथवा स्वयं प्रभा कथा काव्य छनि तहूमे भगवतीये के गप छनि। तऽ हिनकर संपूर्ण रचना संसारमे जे कहबनि ताहिमे कहि दियौ जे 12 आना जे छै से हिनकर भगवती विषयक छनि। और अपनो आपके बादमे कहलनि जे हम आब भगवतीये के सेवक छी। तऽ हमरा लगैए जे एकटा भक्ति प्रधान आ ओहूमे जे भगवती के उपासक के कवि के रूप में ई जानल जेता। बाद में जहिया कहियो मूल्यांकन के गप एतै तऽ हिनकर मूल्यांकन में ई पक्ष बेसी प्रभावी रहतै। चलू एहिठाम पप्पू स्मार्ट ऋषिदेव बहुत बढ़िया कहि रहल छथि, नीक लागि रहल छनि। चलू बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई तऽ भेबे केलै भगवती विषय गीतक एकटा विशिष्ट गीतकारक रूपमे, मुदा हम समग्रमे ई कहब जे हिनकामे जे तादात्म्य जे रहै छै लोक मनसँ, जाहि तरहे ई अपनाके जोड़ै छथि, एहिमे कोन तत्व सब विशेष रहै छै? अखने अहाँ गीत सब चर्चा केलहुँ, चाहे पहिर लाल साड़ी के बात हुए वा ओ पैरोडी जे हुए शुरू के परदेसिया के चिट्ठी लिखै छै बहुरिया ई होए, वा टुन्नी दाई के बर एलखिन टेमी दागै लए, एहि तरहक अनेकानेक गीत सब छै। सब तरहक गीत ओ जनमन से जाहि तरहे जुड़ै छै, एकरा पाछा कोन तत्व छै सबसँ? अहाँ तऽ समालोचक समीक्षक सेहो छी भाई। देखियौ, जोड़े के जे गप होइ कोनो जखन जन सरोकार के गप करबै अहाँ, जन सरोकार अर्थ जे जे लोक चाहि रहल अछि, जे ओकरा नीक लागि रहल अछि, से यदि अहाँ रचना कऽ रहल छी तऽ अहाँ लोकप्रिय हेबे करब। और जे गीत के हिनकर सबमे देखियौ जे एकटा जे हमसब गप करैत रहै छी जे समाज के अंतिम पतियानी के लोक, जकरा किछु शास्त्रीय ज्ञान नहि छै, लेकिन संगीत के ज्ञान प्रत्येक मनुष्य मात्र के रहै छै, सबके नीक लगै छै। आ कोनो भाषा में गीत हो, लोकप्रिय यदि संगीत होइ छै तऽ ओ लोग सुनऽ लेल जे छै के बाध्य होइए। तऽ कवि प्रदीप जे छथि से अपन रचना धर्मिता के में जे हुनकर छनि संसार रचना संसार, गीत के रचना संसार, ताहि में समय समय पर चाहे ओ पहिलाल जे कहलिए अहाँ मधुप जी के जे समकक्ष के कवि रहथि, तऽ जहिया ई लोकनि भेला, जहिया रचनाशील रहथि प्रदीप जी अथवा मधुप जी के एकटा बहुत उठा तऽ ता हम आरंभ में कहने रही जे अपना समाज में नाच लोकप्रिय रहे, गायक लोकप्रिय रहे, आ तहिया यह हिनके सबके गीत ओ गबैत रहथि, लोक के नीक लगैत रहनि। चाहे जे छै बीच में जे छै ओ नाचक के बीच में जे छै विपटा सब अबैत रहथि, चाहे कोनो जे छै कि दूटा नाटक भऽ रहल है, दू सीन के बीच में जे छै कोनो केओ गीत लऽ के आबि गेला, केओ गाबि रहला है, सामान्य गायक छथि, तऽ ओ हिनके सबके गीत गबैत रहथिन, मधुप जी के गीत होय, प्रदीप जी के गीत होय, आ से एकटा जनसामान्य के बीच में पहुंचबाक एकटा पैघ साधन रहलै। तऽ हिनकर गीतमे शब्दके जे सरलता रहै छलैया, मतलब जटिल शब्द सब सँ परहेज केलहुँ, एकदम जनसामान्यके बात जनसामान्यक भाषामे, इहो हमरा लगैया जन जन में पहुंचक एकटा प्रमुख कारण। एकरा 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 एहि रूप में जोड़ियो जे चाकरी से प्रदीप जी रहैत प्राथमिक विद्यालय के शिक्षक, तो हम नेना भुट्टा के जे पढ़ायब तो ताही पढ़ेबा में तो एकदम कोमलता, सरलता, सहजता अनिवार्य तत्व छै। बिल्कुल। ई जे जीवन के हिनकर पक्ष रहनि तो से तो स्वाभाविक है। तो दुनू बनन बनन रहलनि, चाकरी में नेना भुटका के बीच आ वएह सहजता, चाहे वो भाषा के स्तर पर हो, बोध के स्तर पर हो, से हिनकर गीत सब में रहल। एखने हम सब जे जगदम्ब बही के जे चर्चा केलहुँ, कतौ कोनो शब्द के उच्चारण में किनको अशोक नहीं हेतै, कतौ कोनो शब्द के अर्थ बुझबा ले जानबा लेल शब्दकोश उल्टाबऽ पड़तै। बिल्कुल। ई सरलता एकटा वैशिष्ट्य भेल हिनकर रचना धर्मिता के। और बहुतो गोटे बहुत तरह कहि रहल छथि। किसलय कृष्ण एहिमे एकटा गीत जोड़ै छथि, हमरा नहि अछि ओते नीक जकाँ जानकारी। ओ कहै छथि जे चलू सखी हिल मिली जनकक आंगन, इहो गीत प्रदीपे मैथिली पुत्र के छनि। और जगदम्ब हमर अवलंब अहीं, एहन काल जई गीतक प्रणेता प्रदीप मैथिली पुत्रक महाप्रयाण, से ई अपन श्रद्धांजलि में कहै छथि। तऽ ई निश्चित रूप से ई सब छैहे। और फेर एक बेर पप्पू स्मार्ट ऋषिदेव ई कहै छथि जे हुनकर गीत संगीत बहुत बढ़िया लगैया, ताहि दुआरे हम हुनकर फैन सेहो छी। निश्चित रूपसँ जन जन मिथिला के जन जन हुनकर फैन छथिन और अहूँ छी, तऽ से निश्चित रूपसँ महत्वपूर्ण बात। तऽ हमरा लगैया आजुक बड़ बेसी तैयारी केने बिना, भाई हमहूँ तैयारी में नहीं रही, अहूँ तैयारी में नहीं रही, मैथिली पुत्र प्रदीप सनक व्यक्तित्व के निधन के दिन हुनका प्रति श्रद्धांजलि किछु शब्द प्रकट करी, एकरा आइ हमसब हेलो मिथिला में सेहो प्रसारण कऽ रहल छी। जेकि सब जनिते छी, जे नहि जनै छथि ओहो सब कनेक और परिचित होयत और बुझत, तही टा हिसाबे ई प्रस्तुत केने छलहुँ हँ। आ भाई अहाँ ई कम समय के सूचना में उपस्थित भऽ कऽ ई महत्वपूर्ण जानकारी सब देलहुँ, तकरा लेल बहुत बहुत धन्यवाद। अहूँके बहुत बहुत आभार और समस्त श्रोता दर्शक के प्रति सेहो आभार। प्रणाम। जी प्रणाम प्रणाम। तऽ ई छलथि है प्रोफेसर अशोक मेहता, जे कि ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक दूर शिक्षा निर्देशनालयक निर्देशक सेहो छथि। गीत बहुत सुंदर लिखै छथि, साहित्यक विभिन्न विधा में कलम चलबै छथि और अखन देखलहुँ जे प्रदीप मैथिली पुत्र के प्रति श्रद्धांजलि सहित हुनका संबंध में विभिन्न बातचीत सब आयल है। एक बेर फेर से एहि कवि श्रेष्ठ के श्रद्धांजलि सहित हम विदा लै छी। बेस तऽ नमस्कार।